स्वागत अछि ई विशेष प्रस्तुतिमे, जतय हमसब नेपालक सबसँ पवित्र पशुपतिनाथ मंदिरक किछु एहन अद्भुत रहस्य पर बात करब जे अहाँके आश्चम्भित कर देत। कोना एकटा प्राचीन प्रतीक समयक संगे विकसित भऽ कऽ एकटा जीवंत परंपरा बनि गेल, ई बुझब बहुत रोचक अछि। सोचि कऽ देखू, 4000 वर्ष पुरान एकटा पुरातात्विक मोहरक सीधा संबंध एकटा एहन आधुनिक मंदिर से कोना भऽ सकैत अछि, जतय लोक अपन प्रियजनक शोक मनावे लेल भाड़ा पर शोककर्ता रखैत छथि। सुनीमे आश्चर्य लागैत अछि ने? मुदा ई सत्य थिक। ई एकदम विपरीत लागत वाला दूनू बात वास्तवमे एक दोसर से गहराई से जुड़ल अछि। तै ई रहस्य बुझबाक लेल हमसब 5टा मुख्य बिंदु पर बात करब। प्राचीन पशुपति मोहर, पशु सभक नाथक पौराणिक कथा, शिव का पंचमुख, एकर जीवंत मंदिर परिसर आ अंत में मृत्यु आ पुनर्जन्म का अनुष्ठान। आप सबसँ पहले बात करैत छी खंड 1, प्राचीन पशुपति मोहरक विषयमे। मोहनजोदारो से भेटल ई ईट सन छोटका मोहर पर बहुत रास पुरातात्विक बहस चलि रहल अछि। किछु अकादमिक आलोचक एकर यूरेशियन देवता के एकटा सामान्य पशु देवता मानैत छथिन, मुदा दोसर दिस भारतीय पुरातत्व सर्वेक्षणक विशेषज्ञ एकरा स्वदेशी हिंदू रुद्र मानैत छथिन, जेकरा वो लोकनि वैदिक तंत्र आ प्रारंभिक युग से जोड़ित छथिन। ई दुनू दृष्टिकोण एकर गहीर ऐतिहासिक महत्व बुझबा में हमर सबके बहुत मदति करैत अछि। मुदा सबसे बेसी ध्यानाकर्षक अछि एहि मोहर पर बनल विशिष्ट विवरण। एहिमे 3टा मुख अछि, जे बहुमुखी सदाशिव दिस संकेत करैत अछि। एड़ी आपसमे जुड़ल अछि, जेना कोनो सिद्ध योगी मूल बंधासन मुद्रामे बैसल होइत। चारू दिस जंगली जानवर अछि, जे सीधा ऋग्वेद में रुद्रक वर्णन से मेल खाइत अछि। आ ई मोहर बेलनाकार पाथरक लिंगक संगे भेटल छल। ई कोनो संयोग नहि, बल्कि एकटा अटूट आध्यात्मिक परंपरा का स्पष्ट साक्ष्य थिक। आ ई सब 4000 वर्ष पूर्व अबैत अछि। एतेक लंबा समयावधि ई प्रमाणित करैत अछि जे कोना प्राचीन प्रतीक समयक संगे विकसित भइ कऽ अंततः काठमांडू जेखा स्थानमे एकटा भव्य भौतिक मंदिरक रूप लऽ लैत अछि। अब दोसर हिस्सा दिस बढ़ैत छी, पशु सबके नाथक पौराणिक कथा। भगवान शिव हिमालय धरि कोना आयल छला, एकर पाछू महाभारत कालक कथा अछि, जे बहुत रोचक अछि। कहल जाइत अछि कि शिव बैल के रूप धरण केने छला। जखन पांडव लोकनि हुनका पकड़बाक प्रयास केलन्हि, तऽ ओ बैल धरती में समाय लागल। ओकर पीठक हिस्सा केदारनाथ में रहि गेल आ मस्तक जाकऽ नेपालक पशुपतिनाथ में प्रकट भेल। मने दुईटा अलग अलग देशक ई स्थान मिलकऽ एकटा पूर्ण दिव्य रूप बनबैत अछि। आ एकर एकटा अद्भुत भौतिक प्रमाण सेहो अछि। केदारनाथक 54 रुद्राक्ष आ पशुपतिनाथक 54 रुद्राक्ष, ई दुनू मिलाकऽ एकटा पूर्ण 108 दानाक सिद्धमाला बनैत अछि। ई देखेमे एकदम अचरज लागैत अछि जे कोना भौतिक चीज पौराणिक कथा के पूर्ण रूप से प्रतिध्वनित करैत अछि। एकटा आओर स्थानीय मान्यता अछि जे भगवान शिव बागमती नदीक किनार पर हिरणक रूप में विचरण करैत छलाह। जखन देवता लोकनि हुनका वापस ल जाय चाहलन्हि, तऽ हुनकर सींग टूटि गेल, जे बाद में पवित्र लिंगक रूप में पूजल जाय लागल। ई कथा हुनका पशु सबक नाथक रूप में स्थापित करैत अछि। अब तेसर महत्वपूर्ण बिंदु पर आवाइत छी, शिव का पंचमुख। मंदिरक गर्भगृह में जे मुखलिंग स्थापित छै, ओ मात्र कोनो पाथरक मूर्ति नहीं है, बल्कि ई पंचमुख वास्तव में संपूर्ण ब्रह्मांडक प्रतीक थिक। प्रत्येक मुखक अपन एकटा दिशा, तत्व आ काज अछि। पश्चिम दिशा में सद्योजात, पृथ्वी आ सृष्टि थिक। उत्तर में वामदेव, जल असंरक्षणक। पूर्व में तत्पुरुष, वायु अचेतनक। दक्षिण में अघोर, अग्नि आ रूपांतरणक। आ सबसे ऊपर अछि ईशान मुख, जे आकाश तत्व आ परमाध्यात्मिक विलीनताक प्रतिनिधित्व करैत अछि। ई संपूर्ण सृष्टि विज्ञान अछि। मुदा नाम पशुपति कियक, ई बुझब बहुत जरूरी अछि। पशु माने ओ जीव जे मोह माया से बांधल अछि, आ पति माने हुनका मुक्त करे वाला स्वामी। ताहि लेल लोकक एतेक गहर आस्था अछि जे शिव क ई विशिष्ट रूप जन्म मरणक बंधन से मुक्त करैत सकैत अछि। आब कथा आ धर्मशास्त्र से बाहर निकल कऽ बात करै छी चारिम खंडक, ई जीवंत मंदिर परिसर। ई मंदिर परंपरा आ सहनशीलता के एकटा आश्चर्यजनक उदाहरण अछि। 1979 सँ ई यूनेस्को विश्व संपदा सूची में अछि। एकर जे वर्तमान निवारी पेगोडा संरचना अछि, ओ 1697 में बनल छल। मंदिरक नियम एतेक कड़ा अछि जे गर्भगृह में केवल हिंदू लोकनि के प्रवेशक अनुमति अछि आ एते अनुष्ठान कोनो स्थानीय पुजारी नहि, बल्कि दक्षिण भारतीय भट्ट पुजारी सब करत छथि। सबसँ बड़ चमत्कार तऽ ई अछि जे 2015 के भयानक भूकंप में सो ई मंदिर जहिना के तहिना सुरक्षित रहल। ई मंदिर कतेक जीवंत अछि, ओ एकर दिनचर्यासँ बुझि सकैत छी। भोर 4 बजते प्रातः अभिषेक लेल कपाट खुजि जाइत अछि। 6 बजैत बजैत ई विशाल परिसर सब दर्शनार्थी के लेल खुजि जाइत अछि आ साँझ 6:30 बजे प्रसिद्ध बागमती आरती शुरू होइत अछि। ई कोनो शांत संग्रहालय नहि अछि, ई तऽ निरंतर पूजा पाठ सँ जीवंत एकटा जागृत स्थान अछि। आब हम सब अपनन पांचवां और अंतिम बिंदु पर अवाइत छी, मृत्यु आ पुनर्जन्मक अनुष्ठान। ई मंदिरक सबसँ गंभीर पहलू अछि। बागमती नदी के घाट पर क्रियापुत्री भवन में केल जायवाला 13 दिनक अनुष्ठान बहुत कठोर होइत अछि। शोककर्ता उज्जर कपड़ा पहिरे छथिन, ओ लोकनि कोनो मानवीय स्पर्शसँ दूर रहैत छथिन और उत्तर दिस माथ क सुतैत छथिन। प्रतिदिन पितृ के पिंडदान केल जाइत अछि और 13वें दिन मृत आत्मा के रास्ता देखावक लेल गायक पूँछ पकड़बाक परंपरा अछि। ई संपूर्ण प्रक्रिया मृत आत्मा के शांतिपूर्वक विदा करबाक लेल केल जाइत अछि। मुदा आजुक व्यस्त जीवन में ई कड़ा नियमक पालन करब सबक लेल संभव नहि अछि। ताहि लेल एकटा अनोठा चलन शुरू भेल अछि, भाड़ा पर सरोगेट शोककर्ता रखबाक। जे लोक समय नहि दऽ पाबै छथिन, ओ दोसर व्यक्ति के अपन दिशा ई सब अनुष्ठान करबाक लेल नियुक्त करैत छथिन। प्राचीन मानवशास्त्रीय परंपरा आधुनिक आवश्यकताक संगे कोना तालमेल बैसा रहल अछि, ई एकर एक अनोठा उदाहरण अछि। एतय अहाँके जीवनक दुईटा सत्य एक संगे देखबाक भेटत। एक देश श्मशान घाट पर प्रियजनक खोबक वास्तविक मानवीय पीड़ा आ शोकक क्रंदन अछि, तऽ दोसर दिस ई प्रबल आध्यात्मिक आशा अछि जे बागमती किनार पर दाह संस्कार भेलासँ मोक्ष भेटत व नीक पुनर्जन्म सुनिश्चित अछि। ई उच्च स्तरीय धर्मशास्त्र के वापस एकटा कच्चा भावनात्मक अनुभव सँ जोड़ैत अछि। पाशुपत परंपराक ई प्राचीन कथन मंदिरक संपूर्ण उद्देश्य के स्पष्ट करैत अछि। मनुष्य के तखन धरि पशु मानल जाइत अछि, जखन धरि हुनका आध्यात्मिक मुक्ति नहि भेटि जाइत। माने हम सब अज्ञानता में बांधल छी आ यते आबिका अपन स्थितिक रूपांतरण कई सकै छी। 4000 वर्ष पुरान योग मुद्रा से लऽ कऽ बागमती नदीक घाट पर जीवनक अंत धरि पशुपतिनाथक ई यात्रा हमरा सबके गहराई से सोचबाक लेल विवश करैत अछि। जँ हमर ई भौतिक शरीर पंचतत्व सँ बान्हल मात्र एगोटा मिट्टीक बर्तन अछि, तऽ आधुनिक दुनियाक ई कोलाहलक बीच हमरा आ अहाँक लेल सच्चा मुक्तिक अर्थ आखिर अछि की? ई प्रश्नक संगे हम ई चर्चा एते समाप्त करै छी।